ई दृश्य महोत्तरी के भूमि व्यवस्थापन कार्यालय के दृश्य अछि। अखन वास्तव में लागि नहि रहल अछि कि जे भूमि व्यवस्थापन कार्यालय महोत्तरी के दृश्य अछि, किएक तऽ एहिसँ पहिने देखऽमे एकदम जे छै से अस्वरूप जकाँ लगै छलै, लेकिन अखन जे छै से स्वरूप ओहिठामके बदलाल देखऽमे लागि रहल छै, किएक तऽ मिथिला पेन्टिंगसँ जे छै से निखारल गेल अछि देवाल सब। ओहिठाम हरेक जे मिथिला पेन्टिंगके झलकाबऽवला जे छै से चित्र सब बनाओल गेल अछि। तहिना जे छै से जतेक भीतर जेबै ओहिठाम रङ्ग बिरङ्गके जे छै से फूल गुल सब लगाओल गेल छै। अखन गर्मीके महिनामे ओहिठाम गर्मी जकाँ नहि बुझा रहल अछि, किएक तऽ ओहिठाम सरकारी कार्यालय सब गर्मी महिनामे आदमी सब एकदम फेन्ट होबऽके अवस्था जे चलि अबै छै, लेकिन ओहिठाम अखन कूलर लगाओल गेल छै, सीलिंग फैन सब ओतबे छै, बैसऽवला जे छै से ठाउँ सब बहुत नीकसँ जे छै से चेंज भऽ चुकल अछि। ओहिठाम सेवाग्राहीके समस्या नहि होइ, खास कऽ कऽ जे स्तनपान करबबै छथिन, जे महिला सब अपन छोट बच्चाके दूध पियबै छलखिन हेँ, ओहिठाम ओ ठाउँ नहि भेलाके कारणे बहुत ज्यादा ई समस्या जे छै से अबै छलै। लेकिन आब अखन देखल जाय तऽ किछु किछु ठाउँमे जे छै से ई बदलाव जे छै से भऽ रहल अछि। ओहिठाम स्तनपान कराबऽवला ठाउँ सेहो जे छै से बनाओल गेल अछि। ओहिठाम ठण्डा आओर गरम पानिके सेहो जे छै से व्यवस्था कयल गेल छै, किएक तऽ सेवाग्राही स्वाभाविक छै हुनका टैक्ससँ हुनकर जे छै से रुपैआसँ जे छै से करसँ आइ एतेक सेवा सुविधा जे छै से कर्मचारीसँ लऽ कऽ सरकार तक जे छै से करै छथिन, लेकिन वएह सेवाग्राहीके जे छै से अपन काज कराबऽके लेल जाइ छथिन तऽ बहुत ज्यादा समस्या जे छै से भोगऽटा पड़ै छलै। सेवाग्राहीके मात्र खाली ई स्वरूप चेंज केलासँ मात्र नहि, किएक तऽ सेवाग्राहीके समयमे काज होबऽके चाही, ओ बहुत ज्यादा जे छै से हुनका सबके तनाव रहै छनि, किएक तऽ अपन काम काज छोड़िकऽ ड्यूटी छोड़िकऽ जे छै से किसान सब अपन खेतके काज छोड़िकऽ आबै छथिन ओहिठाम काज करेबाक लेल, लेकिन हुनका सबके समस्या जे छै से जीवके तीव भेलाके कारण कतेकके महीना दिन, कतेकके 15 दिन, कतेकके 6 महीना, कतेकके दिन जे छै कतेक आदमीके जे छै हुनका सबके काजे नहि भेल। ताहि दुआरे हुनका सबके एहिसँ पहिने सुनैत हेबै कि बहुत ज्यादा भ्रष्टाचारी होइ छै, बहुत रङ्गके बिचौलिया सब जे छै से मालपोत कार्यालय सबके आगाँ पाछाँ घुमैत रहै छै, सरकारी जहाँ कार्यालय होइ, जिला प्रशासन हो या अन्य ठाउँमे होइ। लेकिन किछु दिनसँ ई जे छै समस्या समाधान भेलै, किएक तऽ जखन जे ई भालेन सरकार अयलाके बादमे सबसँ जे हुनकर बच्चा छलनि जे कार्य योजना जे से दिनके से, लेकिन ओ तऽ अखन नहि भेल अछि, लेकिन किछु अनुभूति कि वास्तवमे जे छै से ओहिठामके जनता कऽ रहल छथिन, खास कऽ कऽ विशेष कऽ कऽ जे ओहिठामके सेवाग्राही सब जे छथिन ओ सब मालपोतके जे छै से ओ सब अनुभूति कऽ रहल छथिन। की कहब से हुनकर हमसब जहिनाके तहिना अपने सबके समक्ष रखै छी सेवाग्राहीके बात। मनोज कुमार नायक। खास कऽ कऽ अखन अपने मालपोत कार्यालयमे छी? अखन हम सेवा लेबऽ आयल छी। सेवा लेबऽ, सेवाग्राही छी। केहन अनुभूति भऽ रहल छै? केहन टाइपके अनुभूति के अपने? जेना पहिनेके पहिने जे सिस्टम छलै, लाइन बड़ी काल लागऽ पड़ै छलै, बहुत ज्यादा मतलब काम सुस्त गतिमे होइ छलै, कर्मचारी सब काम फास्ट कऽ कऽ नहि दै छलै, अखन केहन अनुभूति करऽ? लाइन तऽ अखनो लागि टा पड़तै, हमरा विचारमे बिहानो लाइन लागि टा पड़तै। लाइन नहि लागि तऽ सम्भव नहि छै। घरेमे सरकार अहाँके खाजा तऽ नहि खुआ देत, खाजा खाए लागि तऽ अहाँके जगह पर जाय पड़त, काज लेबऽके तऽ अहाँके तऽ जगह पर स्पोर्ट पर तऽ अहीँके जाय पड़त। तऽ ताहि दुआरे लाइनके कोनो एहन नहि छै जे लाइन अहाँ नहि लगबै, तेहन सब मामला नहि छै, लाइन तऽ अहाँके जाही टा पड़त। लेकिन पहिनेसँ काज केहन बुझा रहल यऽ अखन फास्ट? आब एहिठाम काज ओहि लागि कनि कम भेलैए या सुविधा लोकके बुझाइ छै कि मालपोत कार्यालयके विकेन्द्रीकरण कऽ देलकै। केंद्रीय सरकार विकेंद्रीकरण के मॉडल में नहीं गेलै, लेकिन स्थानीय निकाय के काम सेवा सुचारू में विकेंद्रीकरण केलकै। तऽ विकेंद्रीकरण केलकै तऽ महोत्तरी में 3टा मालपोत कार्यालय भऽ गेल, जकरा अखन लोक भूमि प्रशासन कार्यालय के नाम से चिन्हऽ लगलै। तऽ 3टा जखने कार्यालय भऽ गेलै तऽ स्वाभाविक छै जे चाँप घटतै। तऽ चाँप घटतै तऽ पहिने 200 आदमी अबै छलै तऽ अभी 50टा आदमी हेतै, फरक एतबे छै। मतलब देखिए 3 ठाम विकेंद्रीकरण किछु दिनमे नेपाल सरकारके जे अखनके पॉलिसी छै ओहि पॉलिसीके तहत ई हरेक मालपोतके सेवा आओर सुविधा वड़ा कार्यालयमे चलि जेतै, वड़ा कार्यालयमे नगरपालिकामे चलि जेतै, तऽ नगरपालिकामे चलि जेतै। तऽ अखन वड़ा कार्यालयमे जाके देखियौ हरेक वडा कार्यालयमे कमसँ कम 200 आदमी, 50 आदमी, 150 आदमी हेतै, तऽ ई भीड़ ओहिठाम जाके प्लस भऽ जेतै। ओ जाके ओहिठाम ओहिठाम जाके प्लस भऽ जेतै आदमी। फरक कतबे छै, एक जगहसँ भीड़ कम भऽ के तेसर जगह भीड़के कन्वर्टेड, जेना कहै छै ने मास कम्युनिकेशनमे लोक मास्टर्स करै छै, तहिना भीड़के केना घटायल जाय गवर्नमेंटके पॉलिसीमे से देखा देलकै। मास तऽ हम घटैली, बट ओ मास कहीं और जाके डाइवर्ट कऽ देलकै, डाइवर्ट कऽ देलकै, बट फर्क ओतबी छै। सरकार बढ़ा रहल है ई समस्या, हमसब कर्मचारी नहि भेल छलियै, सरकार बढ़ा रहल है। आब मानि लेल जाउ, वार्डमे दऽ देलियै, अहाँ नगरपालिकाके दऽ देलियै, आ कर्मचारीके देतै? हँ, हम ई बड़ा कम्प्यूटर वाला गाँव कर्मचारी देने छियै, कहियो ऑनलाइन रहल, कहियो फोन लाइन रहल, कहियो ग्रुप लाइन रहल, ई कोन जवाब है? अच्छा। प्रभावित छियै, प्रभावित छियै। आब हम प्रभावित भऽ गेल छी। ठीक है, ई सरकार गेलै आ हमर सरकार अयलै, ई तोड़ि दे, ई फोड़ि दे। आइ अहाँके सरकार रहलै, एकटा बात विचार करियौ, अहाँके सरकार छलै, मानि कांग्रेस दुनियादारी एलै, आइ फैक्ट्रीके फैक्ट्री बन्द भऽ गेलै, जूट मिल बन्द भेल, चीनी फैक्ट्री बन्द भेल, सिगरेट फैक्ट्री बन्द भेल। हँ, बेरोजगारी यहाँ बढ़ेलियै ने। आगू पड़ै छै बादल सरकारके, बादल सरकारके चलऽ कहाँ दै छियै? आइ कही बोलियै एक दिन भऽ गेल। आ आइ बनाबो बादल सरकार, आ काल्हि यहाँ जाकऽ फिर व्यवस्था व्यवस्थित कऽ दै छथिन तब ने व्यवस्थित नहीं ने बुझल नहीं। कर्मचारी, काम करऽवला कर्मचारी चाही, योग्यता चाही। नहि, अहाँ आयोगके लऽ कऽ सलाह लै छियै, एहिठाम योग्यके खटबियै अहाँके? हम 5-10 हजार के खटब, लाखो रुपया कमाबै वाला। आइ वृद्धावस्थामे 6 10 7 वर्षके अवस्थामे चलि रहल छी। भादो 2 दिन से एहिठाम खड़ा छी जे काम 2 दिनसँ ठाढ़ की छी। है। श्याम साहब, सरकारके तऽ व्यवस्थामे फरक पड़लैए है ने, व्यवस्था धीरे धीरे भऽ रहल है। आब एक तऽ नहि भऽ सकतै, लेकिन ओहिमे फरक है, चेंज है की तऽ पहिलका सरकारसँ एहि सरकारमे फैसिलिटी बुझा रहल है, फैसिलिटी होइ। ई मालपोत कार्यालय सबमे फैन सब पहिनहुसँ चलै छलै कि? पहिने तऽ नहि चलै छलै, तऽ ट्रस्टो नहि छलै पहिने, पार्किंगो नहि ओहन छलै जेकि पार्किंगोमे लागल छै। हँ, आ ई फैनो सब नहि छलै, जेना कूलर लागल छै, ओ सब नहि छलै। अखन तऽ आब औरो अन्य के अरे मालपोतमे अखन तऽ नहि छै। हँ, लेकिन एहन देखलियै है, आब एते धीरे धीरे सब जगहमे होतै, ओकर व्यवस्था होतै, ओहिमे रखतै। तऽ चाहबै कि जे जनताके कृषिमे के जे छै, गाँवके लोक सबके हुनका जे सुविधा होइ, हँ, हुनका जे सुविधा मिले है ने। हँ, जेना जैसे बोर्डिंग सब भेलै, ई सब भेलै, मोटर सब भेलै, लाइनके सुविधा भेलै, जेना जैसे अपने खेत सबमे जैसे पोलिंगके सुविधा भेलै, ई सब तऽ होबोके चाही। हँ, ई सब तऽ हम हुनका सबसँ अपेक्षा रखै। ई छलथि हँ सेवाग्राही सब जे वास्तवमे एखन स्वरूप तऽ बदलल अछि, कर्मचारी समय पर अबैत अछि, लेकिन कि लाइनके जहाँ तक लए सवाल छै हमरा सबके काजके लेल, तऽ स्वाभाविक छै 2 दिने एक दिन ई नॉर्मल बात छै, आबही टा पड़तै। आइयो लाइनमे लगबै आ काल्हि जे छै सेहो लाइनमे लगबे टा करतै। कोनो सरकार एथिन, कोनो निकायके व्यक्तित्व एथिन, ई लाइन जे छै से खतम नहि कऽ सकैत अछि, एहन प्रकारके हुनकर अभिव्यक्ति छलनि हेँ। किएक तऽ स्वाभाविक छै सेवाग्राही सब हरेक ठाममे अखन समस्यामे पड़ि रहल छै। हुनका सबके एकटा काजके लेल 4-4 घंटा जे छै से एहिठाम रुकऽ पड़ै छै। लेकिन वास्तवमे अखन जे स्वरूप बदलल अछि, ओहि तरीकासँ जे छै से काम काज जे छै से फास्टिंग ट्रैकमे जे छै से अखन देखल गेल अछि आ ई सुधार होनाइ नीक बात छै, ई सन्देश जे छै से नीक बात छै। लेकिन खास कऽ कऽ मात्रे स्वरूप नहि, ओहिठामके कामो काज जे छै से कम्तीमे तीव्र गतिमे होबाके चाही। आब हमसब बातचीत देखबै छी जे ओहिठामके भूमि व्यवस्थापन कार्यालयके जे प्रमुख छथिन दीपेन्द्र कुमार झा, हुनकर बात, हुनकर की कहब अछि। यहाँ 8 महिनादेखि मैले सबभन्दा पहिला सुरुमा मिथिला पेन्टिङ वालहरू अलिकति फोहोर देखाएको थियो, त्यसले मिथिला पेन्टिङबाट मैले सौन्दर्यकरण गरेँ र भित्र यो लगभग 150 175 गमला यो वृक्षारोपणहरू गर्ने काम कार्य गरेँ। र अहिले सेवाग्राहीलाई सहज यो गर्मी महिना, यहाँ धेरै गर्मी 40 डिग्रीभन्दा माथि नै टेम्परेचर हुन्छ, त्यो कारणले मैले यहाँ कुलरसहितको व्यवस्थापन गरेको छु र चिसो पानी खाने व्यवस्था सेवाग्राहीलाई मैले गरेको छु। सायद उहाँ तल हेर्नुभयो होला, तल हामी बैठक विश्राम कक्षमा मैले गरेको छु। र अपाङ्ग मैत्री यो कार्यालय भएको कारणले हामी व्हिलचेयर, स्तनपान कक्ष र कर्मचारी व्यवस्थापनमा यो यो सम्पर्क व्यक्ति, गुनासो सुन्ने अधिकारी र फोकल पर्सनको रूपमा मैले 3 जना कर्मचारी नासो साहबहरूलाई यसमा हामीले गरेका छौँ। त्यसमा हामी जिम्मेवारी दिएका छौँ र यो 2082-83मा 4जना कर्मचारीले उत्कृष्ट पुरस्कारहरू पाएको कर्मचारीको रूपमा चाहिँ हामीले त्यसलाई पनि अलिकति प्रोत्साहन गरेका छौँ। र यो सुशासनको कुरामा अहिले एकदम यो व्यवस्थित छ पहिलाभन्दा। के कारणले भन्दाखेरि सेवाग्राही आफैले आएर भूसेवा केन्द्रबाट लिखतहरू, त्यहाँबाट लिखतहरू प्रिन्ट गरेर लिएर आएर त्यहीँबाट शनाखत गरेर अनि आएर यहाँ हाम्रो यहाँ भूमि प्रशासन कार्यालयमा उहाँहरू आफै आएर मोड भिराउने, कम्प्युटरमा बायोमेट्रिक्स गराउने, त्यसपछि राजस्व तिर्ने अनि यहाँ रुजु गर्ने, पास गराउने काम गर्ने र यो जग्गा धनी पूर्जा आफैले लिएर जानु छ सेवाग्राहीहरू। मलाई लाग्छ सायद खुसी हुनुहुन्छ उहाँहरूलाई, त्यस्तो अलिक गुनासो त्यस्तो म कहाँ त्यस्तो केही आएको छैन। तपाईँले हाम्रो जुन सरकारबाट जुन हाम्रो मन्त्रालय विभागबाट जुन हामीलाई निर्देशन आउँछ त्यो अनुसार नै मैले त्यो फलो गरेर एक एक शब्द यहाँ कार्यान्वयन हुने गरी यो स्तनपान कक्ष अनि यो अपाङ्ग मैत्री सेवा प्रवाह गर्ने र सेवाग्राहीलाई सेवा कसरी सहज रूपमा हामी दिन सक्छौँ र कुनै बिना झन्झट, बिना धेरै यो झ्यालमा जाऊ त्यहाँ जाऊ एकदम झन्झटिलो नपारिकन तर सहज कसरी गर्न सकिन्छ र कसरी हामीले काम गरिसकेपछि कम्ती प्रशंसा कसरी लिने भन्ने कुरामा हामी सम्पूर्ण कर्मचारीहरू हामी लागेर काम गरिरहेको छौँ। ठिक छ, सेवाग्राही कोही पनि लाइनमा देख्नुहुन्न, 1-2 जना 4-3 जना झ्यालमा हुन्छ, उसको पालो हुन्छ त्यो बायोमेट्रिक्स लिनलाई। र ज्येष्ठ नागरिकको हकमा चाहिँ राम्रो रूपमा जिज्ञासा निकाल्नु हो। ज्येष्ठ नागरिकको हकमा जस्तै एकदम अशक्त हुनुहुन्छ, टेम्पोबाटै झर्न सक्नुहुन्न, त्यस्तो बेलामा चाहिँ हामीले कर्मचारी नै कम्पाउन्डमा गएर त्यहाँ जग्गा सोधपुछ गर्ने र उहाँको के सम्बन्धी काम छ जुन चाहिँ त्यहीँ टेम्पोमै बस्दाखेरि नै अवस्थामा हामीले सेवा प्रवाह गर्न सक्छौँ, त्यो चाहिँ कर्मचारी खटाएर हामी त्यहीबाट हामी निकास दिने गरेका छौँ। लागि भ्रष्टाचारको लागि हाम्रो भ्रष्टाचार यसमा ऐन कानुन नियम सबै कुरा छ र यसमा हाम्रो जिल्ला प्रशासन कार्यालय, अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान, हेलो सरकारमा जहाँ पनि उजुरी गर्नु पाउँछ र इन्टरनली यो कर्मचारीहरूको हकमा चाहिँ मौका नै उजुरी गर्ने उहाँहरूले एकदम पहुँच छ र म जति बेला पनि उपलब्ध हुन्छु, यहाँ कुर्सीमै उपलब्ध हुन्छु र त्यस्तो मलाई लाग्दैन यहाँ भ्रष्टाचारी नै हुन्छ त्यस्तो। अब बाहिर कुरा मलाई त्यति थाहा भएन, भित्र चाहिँ कर्मचारीको हकमा चाहिँ किन भन्दाखेरि हाम्रो यहाँ क्यासलेस छ, यहाँको सबै आर्थिक कारोबारहरू चाहिँ ब्याङ्कबाट हुन्छ र सेवाग्राहीले कुनै पनि किसिमको आर्थिक कारोबार नगद रूपमा यो कार्यालय परिसरभित्र गर्नु पर्दैन। किन भन्दाखेरि राजस्व उसले ब्याङ्कमै तिर्छ र उसले सुरुमा भूसेवा गर्दाखेरि उसले भूसेवामा राजस्व तिर्ने, रसिद पारिश्रमिक तिर्ने र उनीहरूले त्यहाँबाट रसिद लिने गर्छ। र मैले सूचना पनि निकालिदिएको छु, कुनै पनि कारोबार आर्थिक कारोबार गर्दाखेरि रसिद लिएर मात्रै गर्नुहोला, बिना रसिदको कुनै पनि आर्थिक कारोबार न भित्र न बाहिर कतै गर्नुहोला, मैले सूचना पनि निकालिदिएको छु। एकदम आफै सचेत हुनु पऱ्यो, कुन जग्गा खरिद गर्दाखेरि जग्गा सही हो गलत हो, जग्गा गएर जग्गामा जग्गा हेर्नु पऱ्यो, नक्सा हेर्नु पऱ्यो, त्यो विशेषता हेर्नु पऱ्यो, रोका छ कि छैन, कतै अदालतबाट केही रोका छ कि, सबै जग्गा यकिन गरेर मात्रै जग्गा किन्नु पऱ्यो। बेच्दाखेरि किन्दाखेरि र यो रकमहरू जति छ हाम्रो यो 5 लाखभित्र चाहिँ हामी नगदी कारोबार गर्ने छ। यहाँ 5 लाखभित्र 5 लाख वा सोभन्दा माथि चाहिँ ब्याङ्क भौचरबाट मात्रै कारोबार हुन्छ र जग्गा किनबेच गर्दाखेरि त्यो सकभर चाहिँ ब्याङ्किङ कारोबार नै गरौँ र अर्को कुरा चाहिँ जग्गा यकिन गरौँ, जग्गा हेरौँ अनि मात्र जग्गा चाहिँ पास गरेर लिँदाखेरि सहज हुन्छ, राम्रो हुन्छ। सबै कुरा जानकारी लिने विशेषता जग्गा ठिक छ छैन सबै कुरा जानकारी लिने कार्यालयबाट आएर आफै एक्टिभ भएर आफैले यो कसरी जग्गा पास भयो, कसरी पूर्जा बन्यो, यो पूर्जा सही, यो पूर्जा चाहिँ यो जग्गा नक्सा अनुसार पूर्जा छ कि छैन आफैलाई यकिन गर्नु पऱ्यो। हामीले यहाँ डस्टबिनहरूको पनि व्यवस्थापन गरेका छौँ फोहोर व्यवस्थापनमा र कम सेवाग्राहीहरूले कम्तीमा डस्टबिन प्रयोग गरिदिनु पऱ्यो। जथाभावी यो पान गुट्का खैनीहरू खाएर जथाभावी नथुकिदिनु पऱ्यो। अलिकति सफा सुग्घरमा उहाँहरूले पनि हामी मात्रै सफा सुग्घर राख्न खोज्दाखेरि उहाँहरूको पनि सपोर्ट चाहिन्छ। सबैजना मिलेर सफासुग्घर राख्यो भने अझै सौन्दर्य हुन्छ र मलाई लाग्छ यो कार्यालय चाहिँ एकदम राम्रो होस्, यो कम्तीमा एउटा नमुनाको रूपमा स्थापित होस् भन्ने कुरा मैले एउटा विश्वास लिएको छु। सुनौ, हुनकर कहब छलनि जे हम 8 महीनामे जे छै से एतेक बदलाव लायल छी ई मालपोत कार्यालयके, लेकिन एहिठाम मात्र खाली हमरा सुधार केलासँ मात्र नहि भऽ सकैए, किएक तऽ जे हमरा सबके आदेश अबै छै, जे हमरा सबके ओहिठामसँ निर्णय अबै छै, ओ हमसब जे छै से पालना कऽ रहल छी। विशेष कऽ कऽ जे पहिने बिचौलियाके हल्ला छल, भ्रष्टाचारीके हल्ला छल, लेकिन आब तेहन प्रकारके हमसब कोनो बात नहि। एहिठाम जे डायरेक्ट सेवाग्राही सब आबिकऽ अपन गुनासो जे छथिन से राखि सकै छथिन, यदि हुनका सबके कोनो एहन प्रकारके दिक्कत छनि तऽ हमरा सब आबिकऽ शेयर कऽ सकै छथिन। लेकिन विशेष कऽ कऽ जे एहिठाम स्वरूप चेंज केलहुँ हेँ, फूल गुल लगेलहुँ हेँ, लेकिन एहिठाम समस्या की छै, सेवोग्राही सब ओतबे मतलब छथिन अनकेयर, जे हरेक ठाममे थूक फेक दै छथिन, हरेक ठाममे जे छै से ई नहि बुझै छथिन ई सरकारी कार्यालय छै, जतबे हमर दायित्व अछि ओतबे दायित्व जे छै हुनका सबके छै। विशेष कऽ कऽ जे सेवाग्राहीके समस्या नहि होइ, आ ई 3 ठाममे एखन ओ काज जे छै से बटा चुकल अछि। खास कऽ ओहो दुआरे शायद ओहिठाम जे छै विशेष भीड़भाड़ देखल नहि गेल छै। 6, 7, 8 महीनामे एते अगर स्वरूप चेंज भेल अछि तऽ वास्तवमे सेवाग्राहीके तऽ ई रहै छै, एखनो ओ सब आशेमे छथिन कि हमरा सबके लाइन नहि लागऽ पड़ै, हमरा सबके जे काज समयमे भऽ जा, हमरा सबके ओल झेलमे नहि राखे, छोट छोट चीजके लेल जे घरमे घुरा दैत अछि, आइ ई काज नहि हैत, काल्हि दोसर पेपर लऽ कऽ आयब तऽ ओ चीज हैत। ओ सेवाग्राहीके समस्या जे छै से एखनो देखऽमे आबि रहल अइ, आगामी दिनमे नहि आबै से ओ सब आशमे छथिन। एहि प्रकार जे छै आओर ठामके जे छै से अहिना बदलाव होनाइ जरूरी अछि। आ विशेष ई स्वरूपसँ नहि, जे सेवाग्राहीके कामसँ मतलब रहै छै, हुनका सबके फर्स्ट जे छै से काजमे हुनका सबके ढिलाइ सुस्ती नहि होइ, समयपर काज हुनका सबके भऽ जाइ से आशा छनि। हमसब फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अगर कोनो ठाममे अगर भ्रष्टाचारी अगर जाहिठाम एहन कोनो प्रकारके सेवाग्राहीके समस्या हैत, हमसब खबरदारी करैके जरूर अवश्य प्रयास करबे टा करब। अखनके लिए विदा ली, नमस्कार।